ओछिया गेल जारन ले से बुझाइ छै गाछीमे मरि गेलै कि जरि गेलै कि साँप डसि लेलकै कर झुमरी के से नहि जाय। ई ठरमुंसी के कतऽ से बाँहक पोता अगुआ कऽ देलक, हमरा बेटा के कपार में साटि देलक। आँय, एहन चिकन हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा हमर बेटा रहे, एते खूब सुंदर। सोचने छली कि जे हमर पाली सन के पुतहु करब, जे हमरा घर में अगर कनु कोना में ठाढ़ कऽ देम तऽ देख पड़ोसिन जड़ि मर, जे टोला पड़ोसा के मौगी मर्दवा देखते हमरा पुतहु के तऽ कहते पुतहु करब तऽ ये। आ से सौंसे टोला के मौगी मर्दवा हमरा दुर्छी दुर्छी कयने रहैया। आँय, जे पुतहु कहला तऽ एहने, पुतहु कहला एहने। एक तऽ कारी खुट खुट छ आ ऊपर से ठेंगा जगता छ। आँय, जे साड़ी पहन कऽ चलै छै तऽ लागै छै ठेंगा में साड़ी पहना देलकै। हे भगवान, हमरा बेटा के तऽ करमे जरल छलै, जे करमे जरल छ। आइ आबऽ दै छी, आइ आबऽ दै छी भैबा कटनी के। आइ नहि सरकैली नीक जकाँ तऽ फेर हमर नाव नहि, जे फेर हमर नाव नहि। बतियाइत हेतै भैबा कटनी, खिस्सा करैत हेतै जे हमर साउस एहन यऽ, हमर सिया एहन यऽ। आइए तऽ सिया साउस। ओहो, तऽ महारानी एते गो जे बोझ रहे अहाँके कपार पर से हमरा बुझाइए जे चलि नहि होइ छलै अहाँके ना। आँय गे भाई बात कटनी, तोरा एतनी जारना बिछै में आ उठबै में तोरा 12 बाजि गेलौ। गे हम तऽ झाड़ा फिरऽ जाइ छी भिनसर कतऽ हेतै बिछलै छी तुरते। तोरा एगो एगो के पूछै छली बाँस के जे तोरा सब तोहर जरना लियौ कि नहि लियौ? नहि पूछे नहि रहियै। कखनो नहि तू सुनबी, एते मारि मारै छियौ तोरा, एते खून जा, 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 देखी, देखी, देखी। यानी घर में कीर्तन भजन चालू है। आँय? की करिए बेटा रे, रोज रोज का जो भगवान के आरती जे छै ओ तऽ गाबैए पड़ै छै, हमरा घंटी डोलबैए पड़ै छै, आ भरदान कीर्तन करैए पड़ै छै। नहि करबै तऽ हमरा गुजारा छै? एकटा करिकिया से बियाह कऽ देला, जखनी सुति उठै छी साला एक काला के मुंह देख लै छी, जतरा खराब भऽ जाय गेल छलै, काम से कामो बिगड़ गेलै। बिगड़ गेलौ? नहि भेलै ई काल मुही के चक्कर में। एक तऽ भीख मंगिया, भीख मंगिया गाड़ी भी से गर्दन में ढोल बांधि देलकै, एकरा अगुआ के नीक नहि होतै जे करिकिया से बियाह कऽ देला। ओइ पुत खाउ काली पोतरा ढीर वाला मोटका के धोध में घा भऽ जेतौ रे। रुपया दिया की कहलकौ? आँय? रुपया दिया की कहलकौ? बाकी जे रुपया दहेज वाला एखन पुछबे नहि कलियै, एखनी एलनि तुरते जरना लऽ कऽ। भरि दिन में ओतने जरना लेलकौ? हाँ, कहलकै आँय? एगो एगो बिछलियै तऽ एतेगो बेर भऽ गेलै। उठ उठ भैया कटनी, उठ उठ। तू एते जरना ला या एते ला, हमरा ओहिके टेंशन नहि यऽ। ई कह मैं की कहलकू? आँय, वहाँ सब मतिया की कहलकौ मोटकी? बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, छै कथी ला, बोल ना, की कहलकौ? की कहलकौ? पैसा के जोगाड़ नहीं भेलै। नहि भेलै ने? ओ। सुन, एगो बात हमर सुनि ले कान खोलि कऽ, दिमाग खोलि कऽ। तोरा ओहिमे से मतिया माय के ने सिया छौ कमाइ वाला, ना बेटा छौ बेचारी के कोइ खमा, तऽ हमरा बुझा गेल जे ओ अब देबो नहिए करतै रुपैआ। हाथ धो ले मैं रुपैया से, हाथ धो ले। अभी दहेज वाला रुपैया बाकी वाला मिले वाला नहीं। रे बेटा सुन ना मैं, आँय? ओहि टोला गेल छलियै नेंगरी काकी नहीं हो? हाँ। से कहलखिन एकटा लड़की बड़ा सुंदर है। कतऽ रे? आ जे रुपैया देत मांगबी ना से देते, खाली ओकर सिया छोड़ि देने है। की भऽ जेतै दहेज के लिए द्वितीयो कऽ लेबै तऽ चलतै। चिक्कन छै ने खाली लड़की? चिक्कन है सुंदर। सुन बेटा, हम तऽ कहै छी ओकरा रास्ता के कांटा के हमेशा हमेशा के लिए हटा दी। एकर में आराम से माथे केसो फदारी नहीं ले सबके, की कर सके अकेले? सही ने बात। सियाने बेटा है। खाय ला तऽ मोरै छै। ओहे न तैं दुआरे भिख मंगिया के हमेशा हमेशा के लिए खत्मे कऽ दै छी आ तब धूमधाम से हमर बियाह कऽ दिहा। चल सुन, जब तोरा माय के उपाय नहीं छौ पाइ दै के तऽ हमहूँ बड्ड गरीब छी, हमरो उपाय नहीं है तोरा राखै के। हाँ, हाँ, हाँ। की बेटा? हाँ। हम कतऽ जेबै? हम अहाँके पैर तू तत्ता चलि जबही, ओतऽ से कोई नहीं वापस एते, घुरि के नहीं एले हन, नहीं कहियो एते। ने तोरा हने हमर मारि लगता, हाँ। ने हमर गार सुनै ला मिलता की। हाँ। महारानी, अहाँके हमेशा हमेशा के लेल आब हम राज गद्दी पर बैठा दे। एना नहि करू माँ। चल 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 कर दे, चल। माँ। कर दे, चल। मारलो मारलो बेटा। कहे कोई देखल को तो नहीं, हमरा डरो लागे, करे धक धक करे, कोई देख लेते त की कहते नहीं कहते, बाप रे बाप। सुने रे, यानी रे, यानी रे, करियो की हम जाइ छौ खद्धा खोने ला। खदा खून लगै छौ बुझली। जल्दी चल रे। सुन, एकरा पर चटाई ओढ़ा के रख, चटाई ओढ़ा के रख। कोई एबो करतो ना त कहे कि अथी पसाने छै, गहूं पर झापने छै, चाहे अथी धान झापने छै। हम जाइ छौ खदा खोने ले। बाप रे बाप, मारि तऽ देलियै, आब डरो होइया। ठीक है, कर के बेटा। बाप रे बाप, अरे डर होइया। देखल के तने ना कहे। मारे बेर में तऽ मारि देलियै। हमरा त करेजा धक धक करे हो। ये ना करेजा धक धक की है। पकड़ ले, रुक रुक। दहेज नहीं देते दहेज। देखिए आब धूमधाम से हम बियाह करै छी, कते रुपया हमरा दहेज में दे। भीख मंगा से बेटी के हम एन्ने आने रे। देखी देखी देखी। अरे लाश एकदम भारी भरकम भ गेल हन। अरे भइए जाइ कते छै। देरो मारला भ गेल। उधर घुस, उधर घुस। बाप रे बाप, खद्दो छोट भ गेलै। घोर परास कते छलै जे घोड़ा सन के लंबा। रुक ना रे, जल्दी दही न मट्टी के। हमरा त डर लगे नी उनी देख तोरा। बाप रे, दाइ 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 दाइ। बाप रे बाप, मैं हाँ बेटा, आब जे रुपैया ज्यादा देतै ना पहिले एकरा गार न दे, रुपैया के बात। गाड़ देलियै कि आब कथी करी? केकरो गांव समाज के लोग के नहीं पता चले के चाही। कोई पूछतो ना त कहे उड़हेर गेलै कोनो छोरा मर्दवा सन। हाँ, नहीं त कहे नहीं हिरा गेलै। एता के लोग पूछतो त कतो नहीं हिरा गेलै। आ नहीं राख लोग पूछते तऽ कबू नहीं बन। हाँ, मुड़ी झाप रे, मुड़ी झाप रे। मैं चल चल। बाप रे बाप बेटा, कोई देखल को तनी ना? नहीं देखल को कोई। चल जल्दी चल, जल्दी चल घर। बाप रे बाप, याओ सर जल्दी से याओ, याओ अहाँ याओ जल्दी से या। या देखियो इहे दोगल बा निर्दय सब। या ई धोछिया ही जे है से माय। हमरा बेटी के नहीं देखा चाहे छला। ये अपने उ डील दाल में रहै छला। पुलिस के हमरा लके बेटी के कथी खाइ लागिया? ला नहीं दे। हाय, अहाँ चुप रहो, माय ने कहू हमरा, माय ने तुम कहू। शांत रहो, तुम शांत रहो। गिरफ्तार करू, शांत गिरफ्तार करू शांत हमरा रहो सबके। तुम सर शांत। हिनकर बेटी फरोड़ छले, उड़ेर गेलै दोसर छोरा संगे। अच्छा। त हमर कोन जिम्मेवारी है? खबरदार, हमरा बेटी के अहाँ फरोड नहीं अरे करू। तुम, ए, तुम चुप ठीक है, रहो, तो कहियो चुप मत। रहो, हम पूछते हैं, चुप रहो। ए, शादी क के एलै आ दोसर छोरा से बतियाइ छलै, मुँह रहै छलै, फुसुर फुसुर बतियाइत रहै छलै। सर हम क्या बार कहलियै एकरा, लेकिन नहीं हमर बात के विश्वास कल करके हमर सब बेटी ओहन जानते नहीं है। हैं। हमर बेटी वहाँ नहीं छलै, नहीं रह। अरे तुम शांत रहोगी, शांत। दिन रात दहेज के खातिर, दिन रात दहेज के खातिर ई दुनू माय बेटा हमरा बेटी के कुछो नहीं खाई दै छला, नहीं पिया दै छला, सुख शांति से नहीं रह दै छला। देखियो दहेज के लेल सर भली गार बात दै छलियै, साउस छलियै तऽ, लेकिन एहन कांड हम सब नहीं कऽ नहीं सकै कह सकै छी हम। त हम बहु छलै ए! हमर ना, एकर पुतहु छलै। सब दुनू जानते आदमी हैं, हम केना सब जानते हैं, सब जानते हैं। अगर फ्रॉड थी तो इसके माँ को फोन करके तुम बताया जो फ्रॉड है? क्या बेर कहलियै? क्या बेर नहीं? नहीं नहीं, यार झूठ नहीं बाजू, झूठ ना। एक करम काली तऽ सियाह हे, बनि गेल। चुपचाप रहू। एक करम काली तऽ अच्छा, बेटा शांत। नहि हमरा भेल। साई दिया नहीं ए, कहू। तुम शांत रहो, हमरा ए, बेटा दिया तुम नहीं तुम कहू। शांत रहो, शांत रहो। चोर चोरी करने के बाद कहता है कि हम चोरी किए हैं? सर हम नहीं कह के नहीं बेटी के किया बारे है। में जानै छियै त हम की सच जानै? सच बता रहे, सच सच बताओ, सही कहै नहीं छी। तो यही उल्टा लटका मैं कर तू बताई इतना ना। मारेंगे ना, इतना मार। कहाँ है, कहाँ है इसकी बेटी? एकर बेटी एगो छौड़ा के लऽ कऽ भागि गेलै। भाग गया। फेर झूठ, फेर झूठ। सर हमरा बताओ, बताओ, बाप रे बाप। अब अभी बता दोगे तो कम मार खाओगे, और थाना लेकर के जाएंगे सर उल्टा लटका करके, अब पिछवाड़ा इतना लाल जानै करेंगे। छियै हम सब, सही कहै छी, उड़ैर बताओ गेलै। जल्दी। हाँ बेटा, एते पर बता दी सारा बात, नहीं तो थाना में ल जेतो त गरम पानी से नहा देतो आ लोहा धीपा के तरवा पर मारतो जे मजाक पर सीधे दर्द होतो। बेटा भले जेल में खिचड़ी खेने हमरा ठीक छौ, लेकिन मार ई के दोचिया मसमतिया सास पुलिस के लके चलि एलै। आ बुझा दुनू गोटा के जेल काटही पड़तो। ए, क्या फुसुर फुसुर करता है? बताएगा, सर उहे कहलियै कि तोरा बताएगा पता कि होतो ले चलो तो चोर थाना। है, चोर, डकैत है। सर, नहीं हमरा पता है, तो हम कहै छी बुझले ना, हमरा नहीं सबके नहीं रहै, पता है। नहीं पता है। नहीं पता है सर। सर पीछे हटो, पीछे हटो, वैसे नहीं मानते। पीछे के हटबै छै सर। इधर। बाप रे बाप रे, बाप रे बाप रे, बाप रे बाप रे, बाप रे। कपड़े से बताएगा। मार तो हमर चाहिए ने क्या मार कहाँ है इसकी बेटी? बतबै छी। क्या किया बेटी को? एकरा बेटी के मारि देलियै। बाप रे, मार दिया? देख लियै। कंठ दाबि के एकरा बेटी के मारि देलियै दहेज के खातिर। दहेज नहीं दै छलियै मसमतिया। अच्छा, ए, नहीं छोरा के एकरा से के, बताओ लाश कहाँ नहीं है? छोरा के। लाश किधर है? झाड़ी में, झाड़ी में। झाड़ी में गाड़ी छै। जल्दी चल, बहु पता हमर बेटी का दागा रानिया गा रानिया के खाना खराब गए। दिखाओ किधर है, किधर है, रानिया गा रानिया। किधर है? हाँ, आईने गए बाबा बाबा, नहीं बेटी का, बेटी का घर नहीं आ गए, गए ककरा बेटी का, हम बेटी का होए गए गई तुम है क्या निर्दय तुम तो क्या मार देल के निकालो, निकालो जल्दी निकालो। गए हमरा निकालो जल्दी। करते बेटी का मार देने होते गए ई सब दहेज के लोग। गए रनिया, गए रनिया, गए खाना खराबेगा दरोगा साहब, एकरे सन सन निर्दय कतेक का बेटी के एहने का जान ला लेते त आय हमरो ला साई रहते बेटा रहते कमा का पैसा कौड़ी दीते त हम अपना रनिया का जान बचा लेती। एकरा सब के नहीं छोड़ दरोगा साहब, एकरा सब के गिरफ्तार करू, गिरफ्तार करू। गरनिया, गरनिया। ए, शर्म नहीं होता है, हैं? ए, दहेज का लोभी हैं? ना बेटी का बेटी गए दई अरे केना क्या कमाई कमी देली था रे? इसमें, ए? केहन चलेगा एगो औरत भका औरत के दुख नहीं बुझली, कथी के औरत चले केहन चली तू बुझती है। हमरा साई ने बेटा कत से दहेज दे, नहीं बेटी चलो बेटी मानती पुतहु का तोरे सन सन महिला आई दुनिया में रहे त एहने एहने घटना होए, बुझली कि ने? अच्छा आप शांत रहो, तुम शांत रहो, तुमको इंसाफ मिलेगा, समझे ना? अब ये हम लाश को जो है पोस्टमार्टम में भेजवाते हैं और ये दोनों को हम ले जा रहे हैं अभी अरेस्ट कर करके। इतना दफा लगाएंगे ना, इतना दफा लगाएंगे ना, ये दोनों को तो फांसी का सजा होगा, फांसी दिलवा के हम जल्दी रहेंगे। से दिला दू दरोगा साहब, जल्दी से, ठीक। नहीं मुंह देखा जाए छी ठीक है। हमरा दुनू का। अभी आप, केहन अभी आप कसाई चलिए, का। आप उठिए यहाँ से, उठिए आप यहाँ से, बेटी उठिए का बेटी। आप, उठिए यहाँ से, चलिए चलिए, हम फोन कर देते हैं। बाबा गई हेलो। ककरा सारा जीवन। हाँ, मंगलपुर गांव में जो है ना मंगला नाम का जो है व्यक्ति है, उसके यहाँ एम्बुलेंस लेकर के आइए और लाश यहाँ गड़ा हुआ है, उसको उखाड़ करके पोस्टमार्टम में भेजवाइए। ठीक है, ठीक है, हाँ जल्दी कीजिए, जल्दी कीजिए। ठीक है। सर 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 हमको छोड़ दीजिए, गलती जो हुआ तुमको से छोड़ देंगे, छोड़ दीजिए। तुमको छोड़ेंगे हम? माफ कर सर माफ कर दीजिए, ए। गलती तो हो गया। तुम जैसा पापी सबके कारण जो है ना ये दहेज को बढ़ावा मिल रहा है। अरे क्या करेगा दहेज लेकर के? दहेज का पैसा कितना दिन रहेगा? 1 साल, 2 साल, 3 साल। और ये जो है ना, ये तुम्हारी बीवी थी ना, ये सारा जिंदगी तुम्हारे साथ रहता, बुढ़ापे का सहारा दिन यही रात होता। हमरा बेटी के दहेज दहेज नहीं खाए ला नहीं पैसा दे चली धोचिया। अरे क्यों तुम लोगों को दहेज का इतना भूत सवार है? लोग कहता है कि दहेज मुक्त समाज बनाइए, सरकार दहेज मुक्त समाज बनाने के लिए जागरूक कर रहा है, लेकिन तुम जैसा कसाई लोग जो है ना इस बीच में रोड़ा बन गए हुए हो, समझे ना? कहाँ दहेज मुक्त समाज हुआ है? सब तो दहेज लेबे करता है चोरा छुपा के। अगर कोई भी सरकार तो सही दहेज- कदम उठाएगा, सख्त कानून बनाएगा तो कोई नहीं लेगा, लेकिन कानून तो बना दिया है, लेकिन सब पुलिस प्रशासन भी आप लोग भी ढीला है। हम लोग तब तो ढीला सब ले रहा है। हम लोग बेटी ढीला के मार है, देलकै, हम लोग ढीला है, पैसा मार देलकै हमरा अगर हम लोग बेटी के। ढीला रहते ना तो यहाँ नहीं आते, नहीं आते हम। सर आप छोड़ दीजिए, गलती हो गई। नहीं गलती सर। गलती उल्टी नहीं, मर्डर आगे केस से चलेगा, गिरफ्तार करो। तुम दोनों को फांसी का सजा होगा। सर इधर आइए। एकरा सबके गिरफ्तार क्या? करू। बोले कि सर कुछ ले दे करके मामला को सॉल्व कीजिए ना। तुम हमको ऐसा वैसा दरोगा समझा है? सर की वो गरीब मौसमात है, उसके पास केस कर लड़ने के लिए पैसा रुपया नहीं है। हम बात को यहीं पे रफा दफा कर लीजिए, 50,000 1 लाख रुपया हम दे देंगे। 50 1 लाख, 1 लाख देता है। एक चल इधर, चलो। सर छोड़ दिया ना। देखलिए देखलिए क्या लोभी सब है, अखनो तक ली लोभ नहीं उतरल है, अपना गलती के महसूस नहीं भ रहल है। सर छोड़ दिया ना। एकरे सन सन इंसान सबका बेटी के खा जेते। तुम चिंता नहीं करो, हम तुमको इंसाफ दिलाएंगे। जितना कड़ी से कड़ी सजा होगा ना इस दोनों को हम दिलवाएंगे, समझ गई ना? चलो चलो बाप रे, बाप रे, चलो चलो।